आइ काल्हि बराती सबमे देखै छियै ने कोन तरहके तबाही मचि जाइए, कते बड़का हंगामा बनि भऽ जाइए, बुझलियै? लड़का वाला लड़की वाला के की झेलऽ पड़ि जाइ छनि, और बराती सबके एहि तरहके स्थिति बनि जाइ छनि भाई, जान बचतनि कि नहि बचतनि, एहि तरहसँ प्राय लागि जाइ छनि, कलमे गाछिए बाड़िए झाड़िए भागऽ पड़ि जाइ छनि, बुझलियै? किनका वजहसँ ओ जे बरातीमे कोनो कोनो झिंगुर आयल रहै छथि, बाप रे बाप, लड़कोसँ ज्यादा पावरमे रहै छथिन ओ सब, हुनका वजहसँ एहि तरहके हंगामा भऽ जाइए, बुझलियै? देखबै जखने जयमाला पर बहिन दीदी सब अबै छथिन, ओ झिंगुर सब जे आयल रहै छथि बरातीमे, एहि तरहके बाप रे बाप अपने आपके सुन्दरता देखबऽ लगै छथिन, बुझलियै? जे बाप रे बाप हंगामा मचा कऽ राखि दै छथिन, बुझलियै? ओ सब ई भूलि गेल रहै छथिन जे हुनका सबसँ नीक झिंगुर जे छै से जयमाला कालमे स्टेज लगमे डांग लऽ कऽ ओही झिंगुर सब लेल तैयार रहै छनि बेंग बनबै लेल, बुझलियै? तऽ ताहि दुआरे बरातीमे आयल भाय झिंगुर सब, बुझलियै ने, जखने जयमाला पर दीदी बहिन सब अबै छथिन तऽ किनको इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा रहै छथिन। जेना अहाँ सबके अपन दीदी बहिन मान मर्यादा रहैया ने, तहिना ओहो सब जयमाला पर अबै वाली दीदी बहिन सब किनको मान मर्यादा रहै छथिन। तऽ अपने बहिन दीदी जकाँ जयमाला पर अबै वाली बहिन दीदी के इज्जत सम्मान, बुझलियै, दै के कोशिश करबै, बुझलियै? नहि ओहिसँ कनिकबो हटि कऽ यदि सोचबै तऽ देखै छियै ने केना बेंग बना देल जाइए, और अहाँ सबके साथ साथ में पूरा बराती के भाई झेलऽ पड़ै छै, पूरा बराती के बेंग बना देल जाइ छनि। ताहि लऽ कऽ बराती भाईजी सब ओहन एहन झिंगुर जे अहाँ सबके साथ में अबै छथि तऽ कनि हुनका जे छै अपना जे छै औकात में रखे के कोशिश करे के अहूँ सब, नहीं तऽ हुनका सबके वजह से देखै छियै ने पूरा बराती के भाई की झेलऽ पड़ि जाइए, बुझलियै? आ आइ काल्हि बुझै छियै एक्चुअली दहेज लऽ कऽ आयल रहै छथिन, बेटी वला के दहेज दऽ कऽ बेटी के बेचऽ पड़ि जाइ छनि, आ लड़का वला सब बुझै छथिन बाप रे बाप हम सबसँ बड़का महान छी, आ ई भूलि गेल रहै छथिन जे भाय एहि लऽ कऽ आयल रहै छथिन, आ लड़की वला कुरमुरायल रहिते छथिन, आ जयमाला कालमे मौका मिल जाइ छनि भाय साफे सबटा बदला वसूल लै छनि बेंग बना बना कऽ। तऽ एहि तरहके मौका नहि दी लड़की वला सबके, बुझलियै? और एक्चुअली बुझै छियै राजा दशरथ जी ने रामचंद्र जी के बराती लऽ कऽ जनक जी के द्वार पर गेल रहथिन, तऽ राजा दशरथ जी जनक जी के पैर पर गिर पड़लखिन। तऽ जनक जी कहलखिन महाराज ई की कऽ रहल छी, हमरा पाप लागत महापाप। तऽ दशरथ जी कहलखिन नहि नहि अहाँ महान छी, अहाँके कोनो पाप नहि लागत, अहाँ कन्या दान कऽ रहल छी, बेटी दान कऽ रहल छी। तऽ ई हैसियत होइ छनि लड़की वला के, बुझलियै? तऽ बराती सब आ लड़का वला सब भूलि गेल रहै छथिन जे कि बाप रे हुनका से बुझाइ छनि सबसँ बड़का महान हम छी। नहि, बेटी वला सबसँ बड़ा महान होइ छथिन, ओ कन्या दान करैत रहै छथिन। तऽ ताहि लऽ कऽ एहि तरहके कोनो हरकत नहि करी जेकि एगो झिंगुरके वजहसँ पूरा बरातीके झेलऽ पड़ै। बरातीमे आबी, इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादाके साथ आबी, मजा करी आ सबटा इज्जत प्रतिष्ठा सबके बान्हि कऽ फेर वापिस लऽ कऽ घर चलि जाइके, बुझलियै? आ नहि तऽ झिंगुर भाय सब यदि अहाँ सब कनिकबो ओहिसँ हटि कऽ सोचलियै आ अबै वाली जयमाला पर बहिन दीदी के बारे में कनिकबो नखरा देखेलियै, अपना बहिन दीदी जकाँ नहि समझलियै, तऽ फेर बेंग बनै ला तैयार रहब, बुझलियै ने? कोइ नहि बचा सकै छथि, कियाकि अहाँ सबके वजहसँ पूरा बराती के झेलऽ पड़ि जाइ छै ने भाय, पूरा बराती के। ठीक छै, चलू, प्रणाम। हँ।